जहिना चलि रहल छै तहिना आगो चलतै। बहुत गोटे जानिहार पहुँचल छै। सांस्कृतिक मंच के माध्यम से हमरा लोकनि जुड़ल छी, तहिना आगो जुड़ल रहब। लेकिन भाई बाबो सब रंग के होइ छथिन दुनिया में। एक दिन हमरा गाँव में एकटा बाबा आयल अष्टजाम कर। बाबा के गौआ के गौआ सब कहैत गेलन, हे अष्टजाम 24 घंटा के होइ छै, 8 पहर वाला नहि, जे 2-3 घंटा में निपटि जाय से करू। कहलखिन ठीक छै, हम रामे कथा सब पट में कहि देबो। बाबा राम कथा कहल बैसलखिन, राम कथा कहियो देलखिन। राम कथा कहला के बाद बोरिया बिस्तर समेट कऽ गाड़ी में जाकर बाबा बैस गेला। तते काल में हमरे संग एगो छोड़ा गेलै बाबा लग में, कहलकै बाबा एतेक नीक जकाँ अहाँ कहलियै जे सगरो ज्ञान के गंगा बहि गेलै। बाबा कहलखिन एहि सबमे से एकटा तोही एहन भक्त छें जे हमरा आबि के एहन कहले, ओकरा कतौ बुझऽ मे दिक्कत नहि ने भेलौ? बाबा सबसँ पैघ गलती केलकै कहि कऽ। कहलकै छोड़ा बाबा एहिमे अयोध्या कांड बुझि गेलियै, सुंदर कांड बुझि गेलियै, किष्किंधा कांड बुझि गेलियै, लंका कांड बुझि गेलियै, अरण कांड बुझि गेलियै, लेकिन एगो चीज नहि बुझलियै। बाबा कहलकै की नहि बुझलियै? तऽ राम बुझि गेलियै, भरत बुझि गेलियै, कौशल बुझि गेलियै, कौशल्या बुझि गेलियै, केकई बुझि गेलियै, दशरथ बुझि गेलियै, सीता बुझि गेलियै, लक्ष्मण बुझि गेलियै, सबटा चीज बुझि गेलियै, लेकिन एगो चीज नहि बुझलियै। बाबा कहलकै की नहि बुझलियै? ए हनुमान भाई सुग्रीव नल नील जामवंत शंकर सबटा चीज बुझि गेलियै, लेकिन एगो चीज नहि बुझलियै। बाबा कहलकै रे की नहि बुझलही? बाबा एहिमे कुंभकर्ण खरदूषण विभीषण मेघनाद इंद्रजीत जे फल्ला चिन्ह त्रिजटा सुर्पनेखा सबटा चीज बुझि गेलियै, लेकिन एगो चीज नहि बुझलियै। बाबा ओ छोड़ा के ठोक देलक, कहलकै बाज रे सार की नहि बुझलियै? कहलकै छोड़ा बाबा एहिमे सबटा चीज बुझि गेलियै, लेकिन ई नहि बुझलियै जे मे राक्षस राम छलै कि रावण। बाबा कहलकै मे राक्षस नहि राम नहि रावण, राक्षस छलो हम जे तोरा है राक्षस के कथा सुनल। तो सरकार ने तो हम राक्षस छियै ने अहाँ राक्षस छियै, सब महामाया कृपा छै। एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा देल जाओ। बोल बाबा हरिहर नाथ की जय हो, जय हो। एक दिन अपना गाँव में अहिना कार्यक्रम करैत रहियै, एकटा गवैया के लायल रहियै, गीत गबैत रहे। तते काल में एकटा बुढ़वा लाठी लऽ कऽ मंच के आगा से दौड़लै। जेना जेना बुढ़वा लाठी लऽ कऽ आगा बढ़े तेना तेना पब्लिक सब फरा लगलै। डरे भेलै जे बुढ़वा मारिए देत, लेकिन बुढ़वा पब्लिक के किछु नहि केलकै। बुढ़वा धीरे धीरे मंच पर एलै आ मंच पर जे गवैया रहे से एहि बुझाइए बुढ़वा बड़ा में दऽ दे। बुढ़वा के पूछलकै गवैया, हे बाबा हमरा मारल है? बाबा कहलकै नहि नहि, अहाँ तऽ बड़ चिकन गबै छी, अहाँ गाउ ने, हम अहाँके नहि किछु कहब, हम तऽ ओहि सालके खोजै छी जे अहाँके बजेलक। सर एतऽ हम सब महामायाके आशीर्वादसँ छियै। जब कोनो दिक्कत हुए तऽ हमरा सबके जे बजबहार छै तिनका से हमर सबके बड़ाइ करब, बुराइ राखि लेब अपना जेबीमे। हाँ, किएक तऽ महिला के काज छै बुराइ के। नहि खराब नहि मानब, हम सच कहै छी। जा धरि अपन बात आइ देखियौ, पेट वाला जे बात छै, रामायण ककरा ले भेलै? महिला ले भेलै। आइ जे सीता के हरण नहि भेल रहितै तऽ रावण और राम के युद्ध नहि भेल रहितै। महाभारत ककरा ले भेलै? द्रौपदी के लेल भेलै। आइ जे द्रौपदी के चीर हरण नहि भेल रहितै तऽ महाभारत नहि होइतै। आखन भारत में वएह भऽ रहल छै, मारि ककरा लए? तऽ सोनिया गांधी लए भऽ रहल छै। तहन ने जे सोनिया गांधी नहि रहितै तऽ नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बनतै नहि? नहि सएह कहलहुँ, तऽ महिला सब जगह के चलि रहलैए। कोनो भी फिल्म में जब हीरोइन के साथ किछु नहि होइ तऽ हीरो आ विलेन के मारि हेतै? नहि हेतै। तऽ सभक कर्मधार महिले छै। एक बेर अपना माय बहिन के लेल जोरदार थपड़ी बजा देल जाओ। जो ई छथि तऽ हम अहाँ छी, हुनका बिना हम अहाँ किछु नहि छी। समस्त बादल लोकनि सागर जे मंचस्थ भऽ जाए। और अरविंद सिंह सांस्कृतिक मंच के जे कार्यक्रम छै जहिना चलि रहल छै तहिना आगो चलतै। बहुत गोटे जानिहार पहुँचल छै और जिनकर किनको फरमाइश हमरा लोकनि पूरा नहि कऽ पाबि रहल छी आ किछु असौकर्य भऽ रहलै, तिनका सब गोटे से इकट्ठे हाथ जोड़ि कऽ प्रार्थना जे माफ करब, लेकिन अपन 110% अवश्य अहाँ सबक बीच देब और कार्यक्रम के आगा बढ़ाबी। कहीं जन हरिया राति में चान हेतै एखन हम अन्हरिया राति में चान आनि देब एखन हम, बिना पैर पायल के मुस्कान आनि देब एखन हम। हे श्रोता, जब महफिल में बैसल छी तब थपड़ी बजबैत रहू, अहाँके मनोरंजनक हर सामान आनि देब एखन हम। जय हो। आओ कार्यक्रम आगाँ बढ़बै। मुरारी भैया, जहिना नाम मुरारी तहिना कृष्णा अवतार छै। हाँ, नहीं टेंशन लिया, हाँ लिया ना, हम पाइए उहे के खाइ छै, नहि बनबै तऽ हमरा पाइए काटि लेत। वएह बाते छै, जिंदगी में लड़ि कऽ कखनो हार तऽ कखनो जीत भऽ सकैया। जिंदगी में लड़ि कऽ कखनो हार तऽ कखनो जीत भऽ सकैया। प्रभु के भक्ति में लगला से हुनकर प्रीत भऽ सकैया। तें हरदम प्रभु के भक्ति में लागल रहू। गोटेके एहन जगह छै जतऽ भजन संगीत में अपने लोग एते जुटै छियै। एक बेर अपना अपना लेल जोरदार थपड़ी बजा देल जाओ जे आइ भजन सम्राट अरविंद सिंह के अपने लोग कार्यक्रम रखलहुँ, तहिना आगो रखैत रहब उम्मीद करै छी। नहीं तो भाई गवैया तो सब रंग के होइ छै। अपना गाँव में एनाहिते प्रोग्राम केलहुँ, नीचा में एकटा बाबा छलखिन बैसल, जते कलाकार के बजबियै सब बेर में एना एना करथिन। तऽ हमरा भेल जे कलाकार नहि नीक लागि रहल छै, तऽ कलाकार बदलि दियै। फेर दोसर कलाकार के अनलहुँ, कखनो एना एना, फेर कलाकार बदलि देलहुँ। हुनकर हाथ के इशारा खत्म नहि भेलै, हमर कलाकारक एंट्री खत्म भऽ गेल। जाकऽ बाबा के पैर पकड़लियनि, कहलियनि, हे कलाकार सब नहि नीक लगै छै? तऽ एह, कतेक सुन्दर कलाकार सब छौ। हम कहलियै, नीक कलाकार छै तऽ एना एना किया करै छियै? ई हमर स्टाइल छै, नीक लगैया तऽ हम एना एना करै छियै। कहलियै, वाह, तहन तऽ खुशी होइत हेबै तऽ करैत हेबै, आ दुखी होइत हेबै तऽ हँसैत हेबै। एना मनुख थोड़े निछछे के से एतऽ हँसबाक फीस नहि होइ छै, आ हँसि लेलासँ हृदयमे टीस नहि होइ छै। आइ तक कोनो गदहाके हँसैत देखलियै? हँ, जब हँसैत देख लेने हेबै तऽ बुझबै मनुख बनऽ जा रहल छै। आ जे मनुख एना कऽ गदहा जकाँ